से जगत जननी जगदम्बे भवान की श्री दाता धर्मराज भगवान की, उमापति महादेव की, संत समाज की। आदरणीय जी महानुभाव भगत श्रोता भगवान, इस धर्म स्थल पर उपस्थित हमारी भक्त जन, संत जन, गुरुजन, तमाम भगत लोग गाथा सुनने वाले, भगत लोग गाथा से रुचि रखने वाले भक्तजन, संत जन, गुरुजन, और इस धर्म सभा में उपस्थित हमारे बड़े भाई, बड़े बुजुर्गों और इस भारत भूमि की गौरव गरिमा बढ़ाने वाली शक्ति स्वरूपा धर्मशीला माता एवं बहनों, तमाम भक्तजन, संतजन, गुरुजन, और जहां तक इस माइक्रोफोन की आवाज जा रही हो वहां तक के तमाम श्रोता बंधु, भक्ति प्रेमी भगत लोग गाथा से रुचि रखने वाले, भगत लोग गाथा को सुनने वाले, भगत लोग गाथा को चाहने वाले समस्त भक्तजन, संतजन, गुरुजन को तुलसीदास हेम नारायण पंजार का कोटि कोटि नमन है। आज बड़ी ही अपार हर्ष की बात है जो इस पावन पवित्र भूमि पर जो इस पावन पवित्र भूमि पर भगत लोग गाथा अभी अभी आप लोग के समक्ष है। श्री विजय शर्मा के दरवाजे पर भगत लोग गाथा का आयोजन रखा गया है। आप सभी तमाम श्रोता बंधु से आग्रह विनती है जो आप सभी धर्म पंडाल में उपस्थित होकर भगत लोग गाथा सुनने के लिए आए और भगत लोग गाथा सुनकर पुण्य की भाग्य बने। चले सबसे पहले एक देवी गीत सुने। वही देवी गीत आप लोग के समक्ष सुनाने का प्रयास करता हूँ जो देवी गीत हम सुर संगम स्टूडियो भागलपुर के माध्यम से गाए हैं, वो आप लोग यूट्यूब और फेसबुक पेज के माध्यम से सुनते ही होंगे। आप सभी तमाम श्रोता बंधुओं से आग्रह विनती है इस धर्म पंडाल में उपस्थित होकर भगत लोग गाथा को सुने और भगत लोग गाथा सुनकर पुण्य की भागी बने। वह देवी गीत अपने सबके बीच राखे छी, अपने सब अखन इन्हें समझबे जे कैसेट बाजै छै। बहुत बाबू सबके मन में होइ छै कैसेट बाजै छै कथिल जाम सुनै ले, तो अपने सबके बीच अखन लाइव में विजय बाबू के दरवाजे पर भगत लोग गाथा भए रहल है और भगत समापन की भी ओर छै। अपने सब आबू धर्म पंडाल में भगत प्रसंग सुन के पुण्य की भागु बनू। तो चलो एक बेर मां भगत की नाम बुलंद आवाज में जयकारा लगे दियो। बोलो प्रेम से जगत जननी जगदम्बे भवानी की, श्री दाता धर्मराज की, महारुद्र बजरंग बली की, संत समाज की, यज्ञ कराने वाले की, उनकी माता पिता की, चलो देवगीत सुनो। संत श्रोमणी श्रोता बंधु, हे सुरुजा उदया रे भेले, बान के जा नाम भेलैये, चलल मैया गंगा से यसलाना हे। असुर जाओ दैयार भेल, हाय भगवती, हाय महारानी, अपन के जनम भेलैये, चलल मैया गंगा यस यसलाना हे। असुर जाओ दैया रे भेले, हे हे बानी के जाना माँ भेलैये, चल यसलाना हे। असुर जाओ दैयार भेल, जय हो जय हो, हाय भगवती, हाय महारानी, अपन के जनम भेलैये, चलल मैया गंगा यस यसलाना ये। आदि शक्ति भगवती देव सूर्य के उदय भेले माँ काली बंदी के जन्म भेले। बाबूजी ध्यान देवे, माँ काली बंदी के जन्म भेले, आदि शक्ति भगवती जन्म लेत माँ उसके बैस गेलै। आ सरकार देखियो आइए भगवान दरबार में श्री ठाकुर जी के द्वार में आप हैं अभिमन्यु कुमार यादव बेलवारा सहरसा बिहार की ओर से भगवान के बारे में शानदार बड़ी श्रद्धापूर्वक बड़ी उदार हृदय से शानदार ऑनलाइन फोन पे द्वारा 51 रुपए की दान है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। काली बंदी के जन्म होइ छै। एक कोश जा रही है भगवती महारानी आदि शक्ति भगवती जगत जननी जगत कल्याणी। एक कोश गेल काली कमाए, दोई कोश गेल, तेसर कोशा गंगा से यसलाना है। एक कोश गेल ये बने आहे अंतिया, आहे भगवती, आहे दीवारी के पखान महारानी आबू माँ। दुई कोश गेल माये, तेसर कोश गंगा ये यस यसलाना ये। एक कोश जैसे, दोसर कोश जैसे भगवती, तेसर कोश में सरकार है गंगा स्नान के जीव जैसे बाबूजी। तेसर कोश में जो है ना गंगा स्नान के जुमले है बाबूजी। संत श्रोमणी श्रोता बंधु, एलाई सुनाई काली कमाए, भेल श्यामा फूल हे, चाली भेलई बीजू बनसी शिकार हे। लाई सोनाई ये बने आहे अंत्या, आहे भगवती, आहे महारानी आबू माँ। भेल श्याम तोला माये, चली भेले बीजू ये बनसी शिकाराए। एक कोश गेल कालिका माए, दोई कोश गेलइये, तेसर कोशा बीजू बनसी शिकार हे। एक कोश गेल कालिका माँ, आहे भगवती, आहे दीवारी के पैखान। दुई कोश गेल माये, तेसर कोश बीजू ये बनसी शिकाराए। ए चार पार घूमे कालिका माए, बीजू बान जंगल पाहे, देख मैया या पानोसी शिकार रे। चारो भार गोमय बने माँ, आहे अद्या, आहे मैना की से शिकाराए। ए जही बान यार कालिका मैं सिकियो नहीं डोलइए। वही बाना करैया शिकार रे। अजय बान आए कलिका माँ। आ जाओ जाओ। हसिकियो न डोले माए। जय हो जय हो। वही बनाओ तारय से शिकाराए। बाघबो ने मार कालिका माए। हरिनो ने मारइए। चुनी चुनी मारइए माँ मजूरा के। भगवान मार कलिका माँ। आहे अंत्या, आहे भगवती, आहे महारानी। हरिनोन मार माये। चुनी चुनी मारे जय माँ माजोराए। शिकार जहिना बीजू बन शिकार खेले के वास्ते ले एगो पंखा लेब के लगबो पंखा। हेलो पंखा लेब के कता लगबो पंखा। जहिना सरकार है ध्यान देबे हे श्रोता भगवान। पंखा लेब के लगबो तो पंखा। आदि शक्ति भगवती जहिना बीजू बन शिकार खेले गेलै ने बीजू बन शिकार जहिना करे छे संत श्रोमणी श्रोता बंधु हे माँ भन बाबू से ध्यान से सुनबे परमात्मा के दृष्टि भऽ जाइ छे। देव भगवान की दया दृष्टि भऽ जाइ छे। संत श्रोमणी श्रोता बंधु ने बाघ के मारे छे ने हरिण के मारे छे चुन चुन के मजूर के मारे छे। देव ए हक ना करई छे दैबा। बन के मजूर दिए हरि लियै शीरा के ये सिंदूरा। कना कनै छै रो दैबा। आगे भगवती आगे दीवारी के पखान। मन के मजोर दिए। हरि लियै शिरा के से सिंदूराए। एकिया में खेलिया कालिका माय। खेत खलिहान माये किया खेलिया यौरत घर भंडारा रे। यहाँ में कैलिया कलिका माँ। जय हो जय हो। हाय भगवती जाहो। किया खैलिया ये गाय ए मैया, ए भगवती महारानी, अपने के दरबार में जे कोयली क्यों नहीं घुर के वापस गेलिए? अपने तो दयालु माँ छियै ने, अपने तो दयालु छियै ने, अपने तो भगवान भक्त के वश में भगवान बसै छै, अपने तो कृपा करै छियै, उजरल घर के बसा दै छियै माँ। अपने तो दयालु श्रद्धालु छियै ने, भक्त के बेड़ा पार न लगबै छियै। अपने से बेड़ा पार भक्त के लगबै छियै। आदि शक्ति भगवती के दरबार में दसों कोल जोड़ के मजूरनी खार भए गेलै। माँ अहाँ के की हम औरत घर भंडार खा लेलू, खेत खलियान खा लेलू ये अपने जी हमरा एतेक दुख दए रहल छियै। ये मैया हकन कानै छै मजूरनी। ऐसा तो से मजूरनी में काली माँ, ये केते मजूर छै हे, ओकरो मारी हारा लयसी सिंदूरा हे। मजूरनी में बने मजूर माये। जय हो जय हो। ओकरो मारी हारा लयसी सिंदूराए। बकस में बकस कालिका माय, सिर के सिंदूर माहे, आरो बकस गोदी गैला लाला नाहे। बकसाय बकसाय बने जय हो जय हो। हाय भगवती हाय अदिया। सिर के सिंदूर माये। यारो बकसो गोदी के बाला काये। ए जब तोरा याग मधुरनी सिनोरा बका समोगे, किया देवे हमर गई ना मागे। जब तोरा यागे मजुरनी आग भगवती आग दीवारी के बखान मजुरा दिलाई मौगे। किया देवे हमर गई ना मागे। भारी भारी रतिया कालिका माय, नाची कर देखाई बहे, होते भिनसर बोली देव सो सोनाई हे। भारी भारी रतिया ये बनी अनस बाज खाई बाये। होत भिनसर बोली जब सो सोनाई। ए मैया मैया अपने जी दरबार में हमर माप क्या दियो। 700 मजूरनी में एकेटा मजूर होइ छै, ओहो मजूर के यदि मारि देबै तऽ कोना के हम धीरज बनि के रहबै? अपने हमरा माफ करियो हे ये माँ। क्षमा करू, क्षमा ये करू, काली बंदी गोसावन ये। क्षमा करू क्रोटन अपराध हे। क्षमा कर, क्षमा कर। जिया जिया हो। अकाली बानी गोसावनिए, क्षमा करू मजूरन के आपा अपराधाये। क्षमा करू मजूरन के आपा अपराधाये। क्षमा करू मजूरन के आपा अपराधाये। माफ करू मजूरन के आपा अपराधाये। क्षमा करू मजूरन के आपा अपराधाये। माफ करियो मजूरन के आपा अपराध। बोली बोली श्याम जी दरबार की। बाबू श्याम बाबू साहब यो। संत सर्वेश्वर बंधु, भगवान के लिए दृष्टि भरे छे। भगवान के लीला अनमोल रत्न होइ छे जे ठाकुर जी के लीला के अपार दुनिया संसार में गुण गावे छे हजार। लेकिन धर्मराज मामा के लीला दुनिया में क्यों नहीं पार पिल गई है? भगवान आई जे ज्योति बाबा कदली जंगल से धर्मराज बाबा कोल करार पुरैने बन कदली से जन्मभूमि पोपीला के आवई। भगवान ज्योति बाबा जो गंगा पार भेल, अश्विनी वृक्ष के फल फूल देने अछमीत के सीमा पर जहिना जुमलई। बोलई। फरमाइश भेलै जे राजा चंद्रबली के भगत प्रसंग सुनाबियो। तो ज्योति बाबा धर्म के लीला दुनिया में जी संसार में यगमिय पारिये। हे यो श्रोता भगवान यो। जय पाठ तपसी बाबा आवे ने जाओ अपन प्यार रोप दे तो सूखल द्वीप हरिहर भा जाए। सूखल द्वीप हरिहर भा जाए। तपसी बाबा के आगू आगू लेके धर्मराज बाबू कैलदास आग जल के भार कन्हा पर लेने छे। तपसी बाबा के लेने लेने धर्मराज बाबा ला जन्म भूम के आओ भैया सयाई ते। दैवनीर मोहिया लक्ष्मी तकेरा। हे होशी ओशी माँ। हे हो बाबा हो आई के हो आई के। जाहो जाहो जिया जिया दही चूड़ा खा कयो। ए हो गोसाई बाबा आई के हो आई के। आजुमल हो गोसाई बाबा। ए हो जुमलैया छकिता के। ए होशी होशी माँ। अजमीर के सीमा पर जो है ना धर्मराज बाबा ज्योति बाबा के कदली के राजा तपसी बनवासी बैरागी कला के जो है ना जुम गलैया। ज्योति बाबा के जुमन से पहले धर्मराज बाबा माया के विस्तार कर दिल। धर्मराज बाबा माया के जे विस्तार कल के है, देखियो जहिना माघ फागुन के कुहेसा लागे छे वे प्रकार अश्मित के सीमा पर माघ फागुन के कुहेसा लगा दिल। हाथ हाथ माघ फागुन में नहीं सुझे छे वहन कुहेसा लगा दल के अश्मित के सीमा पर जे ज्योति बाबू के राजा के घोर मकाम नहीं दिखाई दे रहे। जय राजा के और समीत नगरी में भगवान आन धन लक्ष्मी कोठाय मार घोड़ा घोड़सार धन भी लक्ष्मी के कोई कमी नहीं। राजा के दुर्बल कया देख ज्योति बाबू दुआर पर अइलै। उड़ा कोरिया गुरु बाबा के राजा रानी भगवान दोनों प्राण। राजा रानी जो वह गुरु के सेवा सत्कार कल तो गुरु बाबा झूठे बाग दल के रहे। हे राजा रानी क्या तुम सेवा करे छो? कल के गुरु महाराज हमरा आन धन संपत्ति कुछ के कमी नहीं छे, लेकिन कमी छे एगो बड़का चीज के। कल के की चीज के कमी छे? कल के भगवान एगो बेटा बेटी हमरा कोख में नहीं दल। कल के राजा रानी अखन तो हम अपने दिन दू दिन भेल सखन के पक्ष हमरा गुखलापुरी के भगवान छे। वो दिन यदि तू हमरा द्वार पर चल जेती हो हे राजा रानी, अक्षमित में सरकार पोपी में नित दिन धर्मक सभा लगे रहे, धार्मिक सभा लगे रहे, नित दिन अरदसिया आवे रहे, अंधरा के आंख दे रहिए, बहिरा के कान दे रहिए, हे माझी के पुत दे रहिए, मरछनी के कोई सुधार दे रहिए। वो दिन यदि तू डाली लाके चलिए दियो न हमरा द्वार पर तो एक बेटा बेटी ले सोचे छो। आ ये के रे लाए राजा रानी ये के लाए आय लाए रपू पूर्ण में हो लक्ष्मी। हो जा हो जा हो जा। एक लार पुरन में तोरा हम 5 बेटा देती हा। रानी तुरंत आंचल खूट में गिरह बन लेलखिन। भगवान संत कवि दर्शलखिन मंदिर सुना एक दीप बिना, नारी सुना एक पुरुष बिना, धन सुना एक पुत्र बिना, नदी सुना जल बिना, वृक्ष सुना फल बिना, नैया सुना पतवार बिना। भगवान लाखों करोड़ों के लागत मंदिर में लगा दियो, जब मंदिर में एगो दीप नहीं जले छे तो मंदिर के कोई शोभा नहीं होई छे। आह भगवान ते भगवान की दया दृष्टि देखियो। जय मंदिर में एगो दीप नहीं जले छे तो मंदिर के कोई शोभा नहीं होई छे। आ जय धन बीत लक्ष्मी अपने के कोठा अमार घोड़ा घोड़सार सब कुछ भगवान दलक किए। धन बीत लक्ष्मी कोठा अमार अपने के सब कुछ भगवान दलक किए। यदि बीत विधाता एगो बेटा बेटी नहीं दलके तो धन अहाँ के क्यों काज के नहीं छे, धन के श्रृंगार पुत्र होई छे। अजय नारी के दुनिया संसार में भगवान पति परमेश्वर छीन लइए। भगवान उ नारी एक मिट्टी के मूर्ति के समान भा जाय छे। जे प्रकार मिट्टी के मूर्ति के अपने सोलहो श्रृंगार 32 आभरण ने कह दियो, लेकिन अपने ओकरा मुख से नहीं बोला सकै छियै। बिना नारी के सरकार, बिना पुरुष के नारी मिट्टी के मूर्ति के समान भा जाय छे। आ जे नदी में जल नहीं रहे छे नदी के मरिया कहल जाय छे। आ जे वृक्ष में फल नहीं लागे छे वृक्ष के कोई नाम नहीं होय छे। आ जे नाव पर पतवार नहीं रहे छे उ नाव देखे में नहीं निक लागे छे। भगवान भगवान की दया दृष्टि देखियो, ओहने राजा रानी कच्छमिच में कोई चीज के भगवान कमी नहीं रहे। कमी रहे तो कौन चीज? एक बेटा बेटी के। बेटा बेटी के कारण लोग की नहीं करे छे। कते कहलक हे सुना ने, कहलक की कहे छो, ई चीज तुम खा ले तोरा बेटा भा जेतो, उ तुरंत उ चीज के देखते नहीं जे कौन चीज छी। आइए भगवान दरबार में बड़ी श्रद्धापूर्वक बड़ी उदार हृदय से आप हैं। किशोर साहब प्रोकिया की ओर से भगवान दरबार में बड़ी श्रद्धापूर्वक बड़ी उदार हृदय से शानदार श्रद्धा से 100 रुपये की दान है। एक बार जोरदार ताली हो जाए। चले श्रद्धालु की जय हो, दानी दादा की जय हो, दानी दादा के समस्त परिवार की जय हो। वो तो हमारे दियादे छे। हाँ जय हो ठाकुर जी, उनकी मन की मनोकामना भगवान ठाकुर जी पूर्ण करें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। कुर्सी लगा दो बैसे ले, नहीं तो रोड काज कन रोड के जाम करी है। भगवान अंतरयामी ठाकुर जी के लीला दुनिया संसार में अगम्य पारिये। भगवान आज देखियो भगवान के विधि विधाता के लिखल आज भगवान के कृपा भए जाय छे। आ राजा रानी के 5 गो ते बेटा भगवान बल्कि गुरु बाबा के झूठ वचन साँच भेले। हाँ गुरु बाबा जे झूठ वचन दे दलके जे एक राजा रानी आज तू हमर सेवा कर छो, सेवा करना बेट से ओहि दिन यदि तू सेवा करत हो तो 10 पट गोसाई हमरा लहा लह करे रहे कॉपी में। एक बेटा ल दिन रात सोचे छो, एक लार पर में यदि धर्मराज की कृपा हेते तो तोरा 5 बेटा देती हो। रानी झटनी आंचर घुट में गिरव बन के गुरु बाग ज्योति बाबू कल के सुना तोरा इने कहलिया जे भा जे तो तोरा परमान देखत जे कल के गुरु बाबा विश्वास से फलदायक, विश्वास से ही फल हो छे। संत कवि अते दर्शन खिनिए कर्म प्रधान विषय करू राखा, जो जस करी है तस फल चाखा। कर्म प्रधान विष करू राखा, जो जस करी है तस फल चाखा। संत कवि और दर्शन खिनिए कर भिन्न नर सागर गयो जहां रतन के ढेर, कर पसारी घुंघा मिले देखो कर्म का फेर। मानव जीवन में भगवान के भक्ति भजन कथा प्रवचन भक्ति भाव भागवत कथा प्रवचन में जे जाय छै, भगवान के भक्ति भजन जे केओ नहीं करे छै ओकरा भगवान उद्धार नहीं करे छै। भगवान के भक्ति भजन भी करना चाहिए, भगवान के भक्ति भजन भाव से करना चाहिए। संत कबीर दर्शन खेलिए, गुरु को कीजिए बंदी कोटि कोटि प्रणाम, संत न रहता इस जग में जल जाता संसार। गुरु माँ, पहला गुरु माँ बाप है छे, ओहि के बाद ज्ञान गुरु अनेक है छे। तो गुरु को कीजिए बंदगी, गुरु के सबसे पहले माँ बाप के प्रणाम करना चाहिए, उसके बाद गुरु के प्रणाम करना चाहिए। ज्ञान गुरु तो अनेक हो छे। भगवान हो आदमी के भगवान भवसागर से भगवान पार कर दे छे, कतबो गरीब न रहे भगवान ओकरा बेड़ा पार कर दे छे, ओकरा बहुत अमीर बना दे छे। जे धन के धनमान होता है राजा रंग फकीर, जो मन के धनमान होता है वही जुग जुग राज करी। धन के धनमान तो बहुत राजा रंग जोगी फकीर महात्मा जाति प्रथा में बहुत क्यों धनमान भेलै, लेकिन जे मन के धनमान है छे वो व्यक्ति भगवान के भक्ति भजन कार्य के लिए वो सबसे बड़ा मानल जाय छै। मन के धनिक सबसे बड़ा होइ छै। कल के भगवान के भक्ति भजन करे में कोई लाज कोई शर्म नहीं, भगवान के भक्ति भजन भी करना चाहिए। पहले संत वह छिए जे संत कवि दर्शलखिन ये संत मिलन को चाहिए तेजिए ममता दी अभिमान, ज्यों ज्यों पांव पड़े इस धरती पर तों तों तीर्थ के समान। संत यानी संत के है छे जे जकरा चिंता फिकिर घोर गृह से नहीं छे, गृहस्थी से हटि गेलैया, जकरा क्यों चीज पर सुनता नहीं छे, बाल बच्चा बहु बेटी केकरो पर चिंता नहीं छे, शोर समाज माया मोह त्याग क्या दलके ओकरे संत कहल जाय छे। ओकर वचन खाली नहीं जाय छे कहियो। यदि वही भावना से संत अहाँ के दए देत बात तो भगवान पूरा देत, यदि अहाँ के श्राप दए देत अहाँ के तो पड़ि जायत। सच्चा संत वह कहल जाय छे। एही ले कहलखिन ये तुलसीदास, जब तक रहेगी जिंदगी जिंदगी फुर्सत न होगी काम से, एक एक सांस में निकालो, प्रेम करो प्रभु राम से। जब तक रहेगी जिंदगी फुर्सत न होगी काम से, एक ऐसा समय निकालो प्रेम करो भगवान से। भगवान की भक्ति भजन करना चाहिए। भक्ति भजन करने से लाभ होइ छै, हानि नहीं होइ छै। आ उम्रे पर सब कुछ नीक लागे छै। उम्र पर शादियो विवाह नीक लागे छै, उम्र पर भक्तियो भजन नीक लागे छै, उमरो पर बालो बच्चा नीक लागे छै। केकरो 40-45 के उम्र भए गेलै तब जे बियाह करतै, आ ओकरा 18 साल में बाल बच्चा होइतै। 18 साल के यदि बाल बच्चा भेलै तऽ 40 साल के रहे, 18 में जोड़ दियौ, 58 साल लगभग में भए जेतै। हैं तातेक में पप्पा कहे के लायक रहते, दादा कहे के लायक नहीं भए जेतै। सही उम्र पर बियाह करना चाहिए और सही उम्र के हिसाब से चलना चाहिए। आब हम भए गेलियै बूढ़ तऽ जवान वाला तो देखेबै तऽ हेतै। हैं आ जवान आदमी जे कहते हम बेदरा वाला तो देखेबै तऽ हेतै। तऽ बच्चा होइ छै दमंग, बच्चा जे होइ छै दमंग होइ छै, जकरा कहल जाय रंगबाज। हाँ, 18 से नीचा जे भी उम्र के रहै छै ता तक में ओकर माइंड रहै छै पूरा रेनुअल घुमल दुनिया में। ओकरा सबसे बड़ा लागै छै हम अपना आप के कोई छियै। 18 के बाद जब कुछ समझदारी आबै छै, कहलक कुछ कम भेलियै। जब 25 जाइ छै तऽ कहलक ओहो से हम कमि गेलियै, आब कुछ सोच विचार के पैर रोपने छै। हाँ, जब 30 के भए गेल, कहलक बुझि समझ के कोनो बात करबै, आगू ओना नहि करबै। तऽ उमर हिसाब से ही बुद्धि मिलै छै। कलखिन ये खजूर के गाछ तऽ कते बड़का रहै छै, आँय, लेकिन बढ़े में देरी नहि लागै छै। आदमियों के वही ना बढ़े में देरी नहीं लागे छै, लेकिन ज्ञान तो उम्रे हिसाब से नहीं हेतै। ज्ञान जे भगवान देलकै ये पंचभौतिक शरीर में, ज्ञान तो उम्र के हिसाब से भगवान देतै। तऽ राजा रानी के अछमित में 5 गो बेटा तऽ भेलै, लेकिन पांचों बेटा के आ राजा रानी के बड़ी खुशी, बड़ी उमंग, बड़ी शांति पूर्वक से रहे अछमित नगर में। जे राजा के 5 गो ललनमा भेलैया, आ राजा रानी अछमित में खुशी मनबैया। भगवान, राजा रानी के 5 गो बेटा भेलै, बड़ी खुशी बड़ी उमंग रहे राजा रानी के जे भगवान हमरा 3 कोन के समय बीतिए गेलै रहे, आब 1 कोन समय बचलै रहे, भगवान हमरा 5 गो बेटा देलकै। बुढ़ारी देश में हमरा बेटा देलकै भगवान, अंतिमो में तो हमरा बेटा देलक। आँय, 5 गो बेटा भेलैया, हमरा बेटा बहुत अदगार रहते, हमरा बेटा के देख के धीरज पहिन लेबै। विधना के लिखल दुनिया में हमें टलो न जाइए। भगवान, विधना विध विधाता जे लिख देलकै हन, उ मेटल नहीं जाइ छै। अपने देखे हेबै अते जे कर्म सुकर्म पाप पुण्य करै छियै, सबके रेस्टर मेंटन भए रहल छै ऊपर में। हाँ, जे प्रकार केस होइ छै, दरखास्त लिखल जाइ छै, एफ I R बनै छै, कोर्ट जाइ छै, कोर्ट में सरकार हाकिम मोहरी पेशकार रहै छै, वएह प्रकार से अपने के सब कुछ रजिस्टर मेंटन भए रहल ये। आ एहि जगह से पंचभौतिक शरीर के एहि माया मोह के जाल के त्याग कए के जो जेबै हाजत में, तब भगवान पूछत की केलहो रे, तो अपन रजिस्टर एकर उल्टा बगर बोही। अपने के कर्म देखते, लिस्ट के देखते, लिस्ट के घूमते, जतबा हम पाप पुण्य कर्म सुकर्म करने हेबे, ओ हिसाब से अहाँ के फल देती भगवान। और कहलखिन ये संत शिरोमणि श्रोता बंधु हे मावहन बाबू हिसब ध्यान से सुनबे, परमात्मा के दया दृष्टि भय छे आ भगवान के हिन कृपा होई छे। आइए भगवान दरबार में, श्री ठाकुर जी के दरबार में आप हैं। भगवान दरबार में शानदार डॉक्टर कृष्णा कुमार है, जो हमारे बलराम कुमार है, ग्राम टिंगराहा, पोस्ट भेलवा, थाना सलखुआ, जिला सहरसा के निवासी हैं, जो फिजियोथेरेपी क्लिनिक पटना से लाइव कार्यक्रम को देख रहे हैं, उनके ओर से भगवान के बारे में शांत हंसी 100 रुपये की ऑनलाइन दान है। एक बार जोरदार ताली हो जाए। सभी श्रद्धालु की जय हो, दानी दादा की जय हो, दानी दादा की समस्त परिवार की जय हो। और आइए आप हैं भगवान दरबार में ऑनलाइन आप हैं एसपी यादव की ओर से भगवान दरबार में शानदार श्रद्धासी 100 रुपये की दान है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो, दानी श्रद्धालु की पूजनीय माता पिता की जय हो, उनकी पूजनीय माता पिता की जय हो। और संत श्रोमणी श्रोता बंधु हे माभन बाबू ऋषभ ध्यान से सुनबे, परमात्मा के दया दृष्टि है भेलिए। चलू अपने सबके बीच हमारे लाइव कार्यक्रम में जतेक जुड़ल छी सबके तहे दिल से धन्यवाद ये, सबके लाख लाख धन्यवाद। भगवान है। हाँ, राजा रानी के अश्मित में कोई चीज की कमी नहीं दे रहे भगवान। 5 गो ललनमा भेलै रे, 5 ललनमा के नित दिन प्रकार, लेकिन बिढ़ना के लिखल मेटल नहीं जाइ छै। हाँ, तऽ यदि एतऽ अहाँ गलत करबै तऽ जेल हैत आ सही करबै तऽ बेल है। बेल है। हाँ। जे प्रकार हाकिम पेशकार मोहरी बैसल रहै छै कोर्ट में, गलत करै छै तऽ जेल दै छै आ सही करै छै तऽ बेल दै छै। हाँ। वएह प्रकार से अहाँके पाप पुण्य कर्म सुकर्म जे भी करने छी ओहि हिसाब से अहाँके रजिस्टर मिलतै, ओहि के हिसाब से अहाँके फल देतै भगवान। भगवान संत श्रोमणी श्रोता बंधु, राजा के 5 गो ललनमा भेलै, 5 ललनमा के राजा नित दिन स्नान करा के तेल फुलेल लगा के सोना के झूला में दे दे रहे भगवान। भगवान सोना के झूला में दे दे। आखनो देखे हेबै सब बेटा पर तऽ बेसी ध्यान रहै छै, छोटका बेटा पर बेसी माय बाप के ध्यान रहै छै। हाँ, ई जे होइ छै ने परंपरा छियै, अपने से छोटका से बड़का भाई तऽ कइयो गो बेटा रहे, मझिला सझिला कइयो गो रहतै, लेकिन विशेष कए के ध्यान छोटका पर रहै छै। किया तऽ अंतिम के फल और अंतिम के पुत्र बड़ी हृदय प्रिय होइ छै। लेकिन एगो बात तऽ छै, जे प्यार दुलार बड़का बेटा के माय बाप दए दै छै ओ छोटका के जिंदगी में नहीं मिल सकै छै, और जे प्यार बड़का पोता के भए जाइ छै ओ ओहिके बाद कइयो गो पोता के भए जेतै ओ प्यार दुनिया में नहीं मिल सकै छै। सच बात छै कि नहीं? पहले भगवान सबके समय पर नीक लागे छै। बड़का के जो समय रहे छै तऽ बड़का के समय में बाप माय बड़ी दुलार प्यार प्यार करे छै। बड़का जब नमहर भए जाइ छै तऽ छोटके पर ने प्यार रहे छै। तऽ राजा रानी के अछमित में 5 गोटे बेटा देलकै है, लेकिन राजा के बेसी ध्यान छोटका बेटा पर रहे रहे। हाँ, 5 बेटा के सोना के झूला में दे दे, झूला झूले आ राजा रानी अछमित में सोना के झूला के झूलबे, आ जे केओ जाने ने राजा के बेटा भेलै, कहे सुना, कहे की कहे छ मार तोरा के राजा के 5 गो बेटा भेलै, एगो बेटा बेटी ले झखे रहे, 1 लाख पुरन में 5 गो बेटा भेलै। कहलकै 5 गो बेटा भेलै, कहलकै हाँ सुना, जे जे मांगि दै छै ओकरा उ दए दै छै राजा। कहलकै ठीके हो दए दै छै। कहलकै हाँ, कोहिया भिखमंगा लूल्हा नेंगरा निबस्तर जकरा जे रहे दरबर मार के राजा के दुआर पर जाय के, हे राजा जे मांगे छै से दए देलकै। हाँ, अन्न धन संपत्ति सोना चांदी हीरा लाल जवाहर मोती कोई चीज राजा के कमी नहीं छै, डायमंड सब कुछ दए दै छै राजा जकरा जे मांगि दै छै। अश्मित नगर में एकदम द्वार पर राजा के द्वार पर भीड़ होवे लगले। जान ले जे जे राजा रानी के अश्मित में कोई चीज के कमी नहीं छै, भगवान बेटा जे देलकै ने सब कुछ लुटबै छै। कहलकै जा हमरे राज के राजा छियै, आ प्रजा के नहीं देबै तऽ केकरा देबै? अखन जेना लए लियौ अपना आरके राजा तऽ मोदिये जी ने भेलै। अखन जे उंगली घुमा देतै एक दिना कहलकै 8 बजे नोट बंद, कते खेबो नहि केलकै रहे, कते खाय लए जाइ रहे ख्याल नहि गेलै। तऽ अपना आरके राजा अखन मोदिये जी भेलै, अखन एक बेर हुकुम घुमा देतै ने तऽ सब कुछ परले भए जेतै। लॉकडाउन जे भेलै तऽ लोक के लोग नहि देखै लए चाहे रहै। घर से जे बाहर के दियादो के लोग आबै ने तऽ कहै भैया हे अलगे रहो ने, कनि कुर्सी पर अलग बैठो ने। हाँ, आ माइयो बाप रहे ने तऽ माइयो बाप के देखे जरा खोखी करै छै, बेटा के माय के अलगे रहे ने कनिगो, अखन अखन दोसर फेरा भए रहल छै। हाँ, बहुत बात होइ रहे। तऽ कोरोना गेलै, ताहिके बाद बहुत कार्य एलै हन। तऽ राज के राजा जकर कमाय खाइयो, जकर नीमक खाइयो, जकरा राज में बसल रहियो, ओकरे टा डर होइ छै। नहीं, जकर नमक खेबै, जकरा राज में बसल रहबै आ जकरा लग रहबै, ओकरे टा डर होइ छै। ओहिके बाद केकरो डर थोड़बे होइ छै। ओहिके बाद तऽ मालिक एके गो छै जे भोर के उगै छै, ओहिके बाद आ जे साँझ के अस्त भए जाइ छै। मालिक बस एके गो वएह छियै। ओहिके बाद तऽ तऽ सब कहै वाला मालिक छियै। जे ककरो जे मालिक कहै छै ओ तऽ गलत छियै ने। कहे वाला बहुत छै, लेकिन देखबे वाला मालिक वएह छियै जे भोर के उगै छै, साँझ के फेर अस्त भए जाइ छै, फेर भोर के टेमली उगै छै। हाँ, केहनो मालिक केकरो कहै छियै, या जे भरि दिन नहि हुए रातिए भेल रहतै तऽ ककरो मालिक कहै के लागि रहतै, हाथ हाथ नहि सुझतै लोकके। बस यह बात छियै। राजा रानी के अछमीत में आ 5 गो ललनमा भेलै, आ जे आबै जे मांगि दै सबके सब कुछ दान दिया लागलै। हाहाकार होबे लागलै जे राजा अछमीत में धन बीत लुटबै छै। किया तऽ 3 कोन उमर बीतल रहे, 3 पल, एके पल बचल रहे उमर, वएह पल में ओकरा भगवान बेटा बेटी देलकै। बड़ी ललायत पर बेटा बेटी भेल, बड़ी खुशी बड़ी उमंग रहे। बेटा बेटी के कारण मानब हमर माँ बहन कते काशी करबट दैया। भगवान ई सब जे हकार होबे लागले ने तऽ धर्मराज बा कल के महावीर जी कहे यो, कल के की कहै छै सरकार? कल के सुनबै एगो बात। कल के की? कल के सुनलियै जे गुरु बाबा जे ज्योति बाबू जे झूठ वचन देलकै ओकरा तऽ साँस तऽ बना देलियै, लेकिन एगो वचन अहाँ मानियो, आ राजा रानी के ठीके गुरु बाबा जे वचन देलकै साँच भेलै, आ गुरु बाबा पर ओकरा सुरता छै कि नहि, चलू तऽ ई बात के जाँचबै। कल के केना के जाँचबै? कल के हमरा ते लूर तुरंते भए जेतै। कल के केना? कल के अपन रूप के छोड़ि दियौ ने। कल के तब कल के भटवा पमरिया के रूप धारण कए लियौ। हाँ, कल के हमर भटवा पमरिया रूप धारण कए के की करबै? नाचबै यौ। कल के तब नाचबै नहि ते, आ नाचबै गेबै राजा से जेबै मांगै ले। कल के की मांगबै? कल के वह चीज मांगबै जे गुरु बाबा जे नेत के गेले रहे 5 गो सुंदर खसी रेशम के धाग बांधि के ठार के खुटा में गाड़ के डेढ़िया पर जे गाड़ल छै वह खसी दान में मांगबै जे राजा सबके सब कुछ देबे करे छै, राजा के दान में मांगबै जे गुरु के सुरता छै कि नहीं। यदि गुरु पर सुरता नहीं हेतै तऽ हमरा 5 खसी दए देतै, आ यदि गुरु पर सुरता हेतै तऽ हमरा खसी नहीं देतै। यह जांचे ले जेबै राजा के। कहलकै तऽ बहुत सुंदर के बात छियै। कहलकै केना जेबै? कहलकै सुनियौ ने, हमर बात वचन के मानियौ ने। कहलकै केना जेबै? कहलकै सुनियौ, अपने भटवा के रूप धारण कए लियौ, हम पमरिया के रूप धारण कए लै छियै। संत शिरोमणि श्रोता बंधु, भटवा पमरिया के रूप धारण कए लै छियै। कहलकै भटवा पमरिया के रूप धारण? कहलकै कहाँ? धर्मराज बा महावीर जी दोनों मूर्ति परदनी की केलखिन ये। भाजा ऑपरेटर जमावे, भाजा ऑपरेटर हो। भटवा पमरिया परदनी की केलकै ये, अपन रूप के छोड़ के भटवा के रूप धारण कए लेलकै। आ अहिना सीमा पर जे एलै ते भटवा पमरिया अपन नाच गान शुरू कए देलकै। कहलकै हे हो ठीके में राजा के बेटा बेटी भेलैये। कहलकै भाग बुर लेल पमरिया, एगो बेटा झगै छौ, एक राजा के एगो राजा के रानी के एक लैर पुन में रानी के 5 गो बेटा जन्म लेलकै। सुन लिया? कहलकै ठीक है। भटवा पमरिया दरबर मारने चल गेले राजा के दुआर पर, आ राजा लंग नजदीक में चल गेले। राजा नजदीक में जाके सरकार संत श्रोमणी श्रोता बंधु हे माभन बाबू शिवे भटवा पमरिया के जे है छे बेटा के देख के उत्साही देख के भटवा पमरिया नाचे लगले या गावे लगले। एके गो छौ। हेलो जी, हेलो भटवा पमरिया। चलो अब हमारे पिताश्री के मुखारबिंद से अपने सब धर्म पंडाल में भगवत प्रसंग के सुनो और भगत लोग गाथा सुन के पुण्य की भागी बनो। एगो कुर्सी दे दो। संत श्रोमणी श्रोता बंधु। हेलो हेलो, ऊ बजा के हो। एगो कुर्सी दे दियो। कुर्सी लेके दो कुर्सी। अब हमें तो पमरिया बनबे भटवा के बनते, भगते के भटवा बन। बोलो जो प्रेम से माता भगवती की जय।